बेटा अरे चल लिए खुश रह खुश रह सामान सामान बाहरे रख देला कोन सामान हम लऽ कऽ अबै छी हम लऽ कऽ अबै गई छी। जा चल कतऽ एलियै जाइ छै गोर लगै छै नीक से एलियै हाँ बड़ नीक से एलियै सामान कतऽ धऽ देलियै बाहरा में सामान ब्लैंकेट उलैंकेट कतऽ देले गई के कहाँ कथू ले लिया आ जे ले लिए से बैगे में है अरे बेटा कोन ब्लैंकेट एहन हाव जे बैगे में हटा लेने छी ए फाइबर वाला होते फाइबर वाला गे माय ई तोरा ब्लैंकेट चाही ने हाँ हम पैसा लऽ के आयल छी तू बाजार से कीन ले हमरा ला अरे जे है से एहिमे हेबे करे ए हमरा ला होय देखै छी कथी सब है के साड़ी सब निमन निमन होतै हम अच्छा अहाँ आई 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 कैला है किताब सब में फिर छी कथी है ई केहन? भागवत गीता है देखी गीता तो कैला पढ़ै छी किछु हम रखने छी चुपचाप रहो इहो किताबे है यार रहू कता ओ सब ने अरे एहिमे कोनो खाय पिए वाला सामान नहीं हमर लत्ता कपड़ा है या में हमर पढ़ा वाला किताब है देखले कि ना माय अपने कपड़ा हुए किताब सब है खाली हम कहले हमरा लागे कुछ ये छोटी बैग में होते कुछ नहीं है क्या ये अहाँ टेंशन केला करै छी कहलियै ने अहाँके जे जे कीनऽ के मन करत हम पैसा देब अहाँ कीन के लेब हाँ किनला सब किन ले घर वाला विदेश से तो छुछल वही यहाँ नहीं है यहाँ नहीं अरे बेटा अड़ोसियो पड़ोसी एते अंगना घर कनी चॉकलेटो उकलेटो नहीं लेली कथी दिए सनेस के माय अब गधा जी का जे हम एकटा मोटा बुक कर लेती विदेश से तऽ बड़ बढ़िया हम पैसा लबने छी जे तोरा आवश्यकता पड़तो ने से चीज कीन लिया अपन बटी हे आ ई एते मोटे मोटे किताब उ भारी नहीं लगलै या आय आ उ सामान आके मुड़ी पर बैठ के लाबऽ पड़तै किताब सब में कते शब्द छुपल है कते रहस्य है जीवन के अहाँ नहीं बुझ सकै छी जे पढ़े है जेकर भाव बुझे है से मात्रे जनते छोड़ दे कथी करब नहीं है तऽ ढौआ है कहाँ दुन अपना दुन सास पुतौ चल अब एक दिन जाओ हमने लछका तू है हमर दुर्ली पुतौआ कैला रुसै छ हमर बेटा सही सलामत चले लेकिन नहीं घरे कोई चलिए हमर घर वाला विदेश से आई तो रंग बिरंग के चीज लाई कुछो नहीं जे है से वही है ई तऽ हम अहाँ लगी नहीं लऽ के आयल छी तऽ कहली ने हम ओतऽ अहाँके कीन देब हाँ हे बेसी के ढौआ दिहा आ दुनू सास पुतौ हाँ जी है ले इधर काल्हि चलब काल्हि चल चल जो जो गोहरा दो चल सब सपना में हमरा पानि फेर कऽ धऽ देलक क्या नहि गेली कोन बुद्धिमती एकर भऽ गेलै जाइ छी ए, हाँ देखियो न दोस्त कथी देखिए रूपचंद भैया अइले था चलल ग रूपचंद भैया अलिए यौ ए त कैला एना मुंह फाड़ै छी मुंह फाड़ के कोनो फायदा होए वाला नहीं है कथी फायदा नहीं होए वाला यो अबै छलै हमरा से रस्ते में मिल गेलै बुझलियै आ हम टोकि देलियै से सीधे हमरा हाथ जोड़ि के हाँ आ निकलि गेलियै निकलि गेलियै हाँ यौ जेना हमरा चिन्हबे नहि करै छलै तेना करै छलै एके तऽ बार अहूँ बकवे लेखा बात करै छी बुझली कि नहि आ यौ 3 साल पर लिअ तऽ अहाँ पर कते ध्यान रहतै सबसे पहिने ओकरा घरवाली पर ध्यान रहतै नहि यौ हमरा बदलल बदलल जकाँ बुझाइ छल ना यौ कथी बदलल बदलल लगी है 2-3 दिन अपना घर वाली ले रहती ने ओकरा अपने नहीं मन लगती घर में तो अपने सबके खोजते तऽ अहाँ केला ओते टेंशन लै छियै ना ऐसे पहिने आयल रही तो 2-3 दिन नहीं देखऽ पड़ै आ आब 2-3 दिन देखऽ पड़ी नहि ठीके है अयो ओ केहन आदमी ने से हम जानै छियै खियाबै पियाबै में एको रत्ती नहीं पिछाड़ी हटी दू तोरी के हम खियाबऽ पियाबऽ वाला तऽ बाते नहि केलियै कथी बात? हम कहै छी जे रूपचंद भैया छलै से रूपचंद भैया आब नहि रहि गेलै नहीं रहि गेलै यौ धीरे धीरे चलि अतै अपने लाइन पर चलू ठीके है लाइन पर चलि अतै तऽ ठीके है चलू बात केला तऽ झाड़ै छी इसी प्रकार आहार के तीन भेद हैं, सात्विक आहार, राजसिक आहार तथा तामसिक आहार। इन शब्दों को विश्वद वर्णन हुआ है और यही हम भागवत गीता के उपदेश का ठीक से उपयोग करता है। तो हमारे संपूर्ण जीवन शुद्ध हो जाए और अंत हम अपने गंतव्य को प्राप्त कर सकते हैं जो इस भौतिक आकाश से परे है। यह गंतव्य सनातन आकाश से क्यों ये ना भोरे भोरे कथी पढ़ी है? कहलाता है। इस संसार में हम पाते हैं कि प्राप्त लक्ष्य है। ये पत्र होता है, कुल काल तक रहता है। ये कथी भेल? रे भोरे भोरे कथी करै छी? कथी करै छी नहि करै छी, हाँ हमरा हमरा पर छोड़ि दिअ। एगो बात कहै छी, सुनू ने। अरे एहिमे नहि भिरू ना, बोलू ना। आहे राति हम कहली बजैते बजैते, हम नहि बजैते, आस में सुति रहली कि इहे बजाय, बेसुरता में हमरा नींद लागि गेल, जोर से उठबो नहीं कैली। यहाँ ओहि मोबाइल में कथी कहाँ सुन सुन के आ रहि गेली। पर एक अन्य संसार है मनुष्य का आइए। तथा प्रकृति के विशेष त धरू न पीत रहल रहू न हमरा, हम त भोर भोर एकरा जरे प्यार से दूगो बात बतिया छी आ ई पर किताब पढ़ी। चलू न घुमा है, कथी कहै छी, भाट भटेनी खुलल है अपना सबके ओहि के त जनकपुर में, चलू न फोटो सब घिचायब अपना सब, अहाँ लगी नीक नीक कपड़ा सब लेबै। देखी जे संसार करे ने सब देखावटी है। एहि संसार में सही बुद्धि लगा के नहीं रहब तऽ भटकि जायब। ताहि दुआरे दोसर की करहे नहीं करहे छोड़ू, हम पढ़ै छी, हमरा पढ़ दू, अहाँके जे घरके काम है से काम करू। आइए तऽ विदेश से अलियै तऽ यहाँ खाली पढ़ू आ हम खाली काम करू घर के। आ नहीं नहीं एगो बात कहू, आब अहाँ पढ़ि के कथी करबै? आइ स्कूल कॉलेज तऽ जैबै नहि, करऽ तऽ पड़त नौकरी या दोसर देश में जाकऽ। भले दोसर देश में जाकर नौकरी करै छी, 2 रुपया तऽ कमाइ पड़तै, घर गृहस्थी चलबै छी। हाँ। लेकिन एहिके जे पढ़ै छी ने तऽ आत्म शांति मिले, बुझलियै? कनिका देखिए। देखऽ से बढ़िया बरू कनि सुनि लिअ, हम पढ़ै छी। जीवन पूर्ण बना सकता है और जीवन की सारी समस्या को स्थायी हल पता है, यही इस किताब का सार है। देखियौ एहिमे सारा समस्या देने, जेना अहाँके कोनो समस्यो भऽ जेतै ने, ओहि समस्या के केना कऽ लड़ऽ पड़तै। हम नहीं सुनबै, गोर लगै छी। एते बुद्धि वाला बात अहीं के एते बेटा के दिमाग में अटैया, हमरा नहीं अटाबऽ के, हमरा बड़ काम है। लोग के घर वाला अभी विदेश से तऽ कनि घूम फिर कैलक, हम तऽ पालल गेल छलियै, कते ढौआ खर्चा कैलियै, आ से तऽ राति से एको बेरी भरि मुँह बुझाइ तकनहु नहि छी हमरा पर, हमर बहु लटल कि मोटायल कि केना है नहीं है, पुछलियै? कैला डोलै छी ओ ना? कहाँ हम कतौ डोलै छी, हम फालतू बात सब नहीं सुनै छी, हम अपना भक्ति में नील रहै छी। माँ के घर वाली के बात फालतू आय ये ये किताबे लऽ जाइ छी तभी सब एकर ज्ञान नहीं हाय। लऽ जाइ छी। देखू फेरो हमरा रिस नहीं उठाओ, हम नहीं चाहै छी कि हमरा में क्रोध आवे, बुझली? ऐसे में नहीं फिर वहाँ अहाँके कहले ने जी अहाँके काम है घर के करू घर में जाउ ना। बड़ काम है, आइ बियाह के 10 साल भऽ गेल, कामे तऽ करै छी खाली घर के, ओहिसँ बेसी कथी है हमरा जिंदगी में? देखियौ ई हमरे से बा जाइ छी हम। चपाट आदमी कथी बुझती किताब के बारे में। देखी ओ कनिया सनेस मंगै छथि, कतऽसँ दी? बाजारेसँ किछो कीन कऽ दिअ पड़तै सबके। मानतै टोलाके लोक जकर खेना छियै? नहि मानतै। जा आब कथी भेलै? कैला नहि देखै छी घरमे कथी कथी होइ छै? कथी भेलै घरमे? नहि देखै छी मर्दबा के विदेश में छल तऽ बुझाइ छल हमरा से हमर मर्दबा दूर है, घरो में आबि के दूर है, कनिका सटि कऽ बैठबो नहि करैया, ने प्यार के दूगो बात बतियाइया। खाली खाली ओहि किताब के चारि बेर उनटबै, चारि बेर छपी उनटबै, ओहिमे पढ़ी कथी कथी। हमरा कही मौगी तू पढ़, हम किताब पढ़ के कथी करबै? आँय बहु रहतै जकरा सामने में से किताब पढ़तै, कॉलेज जाइके है ओकरा। बपकन के सुरता नहीं है के हम कतऽ जाऊ नहीं जाऊ, पागल भऽ के मर जाबै घर में हम। चुप चुप चुप, हम समझा दै छियै छोरा के, लोक सब सुनतै कथी कहतै? चारिटा बात कहतै, बड़ नीक लगतै घिनमा घिन कर। हम तऽ कहै छियै जते दूर के जते घर है सब घर के लोग हमर बोली सुनाउ। हिनकर बेटा के एगो समझाब जे बहू के अगाड़ी में उ किताब लऽ के बैठल है। चुप न, गोर लगै छी, गोर लगै छी। अहाँके हम गोर लगै छी माता, हमर घर वाला जेने छलै तेने रूप में लाबि दियौ। कनिया तहिने रूप में चलि आता। केना गो? ओकर जते किताब कॉपी है ना, सबके नुका के धऽ राख, बुझल? आ नहीं रहते किताब तो तोरे पर ध्यान रहता। माये, एते साल में या यहाँ बुद्धि वाला बात कैलिए। मतलब जाइ छी हम किताब के दराज में राखब। जा जा, केले छला एना करे है, घर एले बहू है आ बौओ के शौक है चारिटा बोली हमरा सब बतियैती। अच्छा कैले एना करे है, समझाबऽ पड़तै बुझै। जाइ छै मुँह धोइ ले। कते शांत लगे है हमरा टोला पड़ोसा में, खाली झगड़ा झगड़ा, कोई ओकरा साथ बेटा खाए, कोई ओकरा साथ बेटा खाए है, दिन एही में ओकरा सब कटि जाए है। हमरा शांत जगह इहे बुझाइए, जब कुछ देर विश्राम कर पड़ते। केना बुझाइ दोस्त, कहै छलियै कि बदलि गेलै रूपचंद भैया, ओहि दिन से नजर पर चढ़ल गे कतौ? सही बात के छी। आँय? दोस्त, से तऽ नजर पर हमरा नहि चल हर। दोस्त, नजर पर चढ़ाबऽ नहि पड़तै, चढ़ि गेलै। देखियौ, आराम से अकेले में बैठल है। चलू तऽ। तोरी के कथी करियो? बैठल ओनाहिते विश्राम करी है। आओ ना। ओम बमक बम बम लहरी, एगो दारू ठर्रा चलि आबे। रूपचंद भैया, रूपचंद भैया आओ। कतऽ चला खो गेल? विदेश में कोनो छोरी तोरी पटि गेल हो कि ओकरा हाथ में खोल छा? रे बा है, कतऽ जाइ छा? बैठा ना। हमरा नहीं चिन्हला? हम भूलला हो? चिन्है छु भाई। हाँ। तोरा हम कहलियो कि हम तोरा बिसरि गेल छी। तो वने बीमारी लेखा केला बजी छा कि टनगर से बाजा ना? तोरा के मार खून, तू सब टनगर से बोल। तो तू कहाँ 80 बरस के बुढ़वा भ गेला आ हमरा से तो वनहाय तो तू 2-3 साल के जेठ छा ने। हम सब बात तोरा के बुझ गेल। तू आरे जे कथी करे ले? ए दोस्त, समझेबे एकरा। ओ तू अपने आप के कथी बुझी छौ? त एगो सिंपल इंसान छी हम, कथी बुझबी अपने आप के? है सिंपलो में कनिका पिंपल घुसा न दह, एना कैला करी छा हमरा? रे अर्जुन भाई, तोरा के की बात करो कि हमरा ई जे स्पष्ट कर। हमरा सबके इहे कह के है कि चल मांस दारू सब तोड़े छी, डिस्को डांस में मिर्गी जकाँ नचे छी तीनू आदमी। जेना पहिने एंजॉय करे छला तेहने हम फोन कै छी आबे। ई ओहू कथी सोचऽ लगलै दोस्त? ओहू से कनिका सुन सुन। हाँ। देखिए तू आर कहलेगा। हाँ। हम सब बात सुन लेंगे, लेकिन एकटा बात हमर करबे तू सब? कथी कहा ना? अभी चल ही कलयुग। कथी ही? कलयुग। कलयुग, कलयुग। कलयुग। हाँ। तो एहि कलयुग में हाँ। कली पुरुष के चारि ठिमा बास।